हम पूनम झा सभगोटेके प्रणाम करै छी आओर अपन यूट्यूब चैनल पूनम मैथिलानीपर स्वागत करै छी। एहिबेर 2025मे केना की जितिया अछि तकर जानकारी दऽ रहल छी हम। 13 सितम्बरके शनि दिन नहाय खाय अछि। माछ मड़ुआ तेल खैर चढ़ेनाइ सभ सप्तमी तिथि अछि। 7 बाजि कऽ 23 मिनटके बाद शनि दिन सप्तमी तिथि पड़ैए, तऽ ओहि दिन सभकिछु अछि। आओर 5-4 बजे भोर तक, 5 बाजि कऽ 4 मिनट तक सप्तमी अछि, तऽ औठगन सेहो अछि। जे सभ व्रत करती तिनको सभके एहिबेर औठगन अछि, तऽ औठगन 4सँ 4:30 तक कऽ लेती तऽ बढ़िआँ रहत। सभगोटा कऽ लेब तऽ बड़ सुन्दर रहत। 5 बजेके बाद नहि अछि औठगनके टाइम। आओर रवि दिन दिन राति व्रत अछि। 24 घण्टाके एहिबेर व्रत अछि। आन बेर कतेक सालसँ एखन तऽ 3 साँझके रहै छलए, कहियो 3 बजे, कहियो 4 बजे, कहियो 5 बजे, तेना रहै छलए। एहिबेर दुइए साँझके अछि व्रत, 14 तारीखके रवि दिन। आओर 15 तारीखके सोम दिन पारन अछि, 6 बाजि कऽ 36 मिनटके बाद। एहिबेर जे सभ टेकती, व्रत शुरू करती नवव्रती सभ, हुनका सभ लेल बहुत नीक अछि। ठेकुआ एहिबेर शुरू कऽ सकै छथि। दू साँझक सेहो छनि पहिल बेर, तऽ बढ़िआँ रहतनि। आ रवि दिन पड़ैए तऽ खरजितिया लगैए, तऽ एहिबेर बढ़िआँ अछि। जिनका सभके इच्छा हेतनि से एहिबेर शुरू कऽ सकै छथि। धन्यवाद।